खाली घरमे बैसल रहै छै। आब भऽ गेलै, कोनो काम नहि काज, इएह सब दुआरे सासुरमे नहि सकै छी। भाभी। हाँ। मैं जा रही थोड़ा बाहर। कतऽ जाइ छी? अब हर वक्त खाली चिल्लाते रहते हो, ये बोलते रहते हो, वो बोलते रहते हो, घर दिन घर में बैठे रह रहे हो, तो कहाँ जाऊँ? तऽ भरि ये दिन अहाँ बताओ। बैसल रहै छियै से अहाँ कोनो काम काज तऽ नहि कऽ दै छियै। हम क्या काम काज हाँ, करेंगे? तऽ इएह चालि पर अहाँके सासुरमे नहि सास पकत। ससुर में हमें रहना भी नहीं है वहाँ। किया नहि? एगो सुनू। हम जा रहे हैं अभी घूमने के लिए, मुझे पहिले कुछ सुनू। नहीं सुनना। ठीक छै ने? एतुका लोकसभ सब, बैसू पहिले। हाँ, बोलो। आइयो, एतुका लोकसभ सब हमरा खिस्सा करैया। हाँ, तो आप लोग जेना बात नहि कीजिए, कहिया हमें नहीं बात करना। गे मैं जा रही बैसल हूँ तऽ बाहर बात कर घूमने के के लिए। किछो। सब सब यहाँ थोक फेकैया। हाँ। आगे। जेना नहि कहिया जायत, कहिया जायत, एते दिन से तू बैसल के सासुर साथ। केला ने बसै छी? मुझे हैं? ससुर बियाह नहीं दान जाना है। कैला आप नहि लोग जेबही? जबरदस्ती शादी करवाए हो ना, तो आप जबरदस्ती लोग कथी करबेबो, हैं? क्यों जबरदस्ती शादी नहीं करवाए हो? एते दिन के एते कथी कऽ के भए जे केलक बियाह से किया? गे नीक सर मानल समाज मे दुआरे। हँसै छै। मुझे हाँ? नहीं पता, मना किया था ना आप लोग को शादी दिलवाने के लिए। तऽ अहाँके अहाँ जे जे कहतियै से से कहि देतै। जो जो नहीं कहोगे सो सो नहीं हो, तो अभी कोनो हम आप लोग के कहने पे अब नहीं चल सकते। बहुत चल रहे आप लोग के कहने पे। तऽ एतऽ के राखत? बाप ये जिंदा कि माय ये जिंदा? हाँ, कि मुँह हमर केला घर लगबै छै लग गे? नहि छै। हैं? मुँह केला लगबै छै भौजी सब? आपके घर वाला नहीं जन्मा है, लेकिन आपका घर वाला का बहन तो हो ना। हाँ, तऽ नहि देत। तू कते हमरा क्यों नहीं बुझै देगा? छै, हैं? कते देना तू पड़ेगा। बुझै छी? हक बनता है उसका देने का। शांत रह ना। कथी कहब? हर चीज तू का हक बे- बनता है। कैला मुँह बहन लगबै उसकी छै? हाँ। तू हम- सगी बहन नहीं होती तो हक भी नहीं होता। सगी बहिन आ पराया हाँ, बहिन। सुनै हमर बात। बड़ जो भाय के सास- बुझै छी सासुर बहिन नीक हेतै। घर दुआर। जब बहन ही नहीं मानते, कुछ नहीं मानते, तो फिर काहे के लिए ससुराल जाने के लिए कह रहे? गए हाँ, मुँह तऽ नहीं के लगा, खुएतौ? मुँह नहीं हो? क्यों लगा। जाने के लिए कह रहे हो सएह ससुराल? दऽ जाइ छौ कमला कैला एना कमला करै छ तू? हैं? कौन कैला एना देगा? करै छी? मेरे एकरा साथ की करबै यौ? हाँ, देख। एतेक बुझा कऽ कहि रहल छै जे अपना सासुरमे जाउ, अपना अपन घर दुआरि यऽ, से यऽ, ससुर यऽ, साउस यऽ, सबके डेगो पकड़ू। पता हाँ? नहीं तू जे छै की दिमाग में तोरा पैसि गेल छौ, हैं? कुछ नहीं बचा केहन दिमाग सुन्दर में। खाली घर दुआर भरि छौ, दिन दिल्ली में खाली काम घुमैत करै रहू। छौ घर वाला, हैं? मुझे नहीं फोन जाना पर है फोन घर करैत वाला रहै के छै साथ। जे भेज दियौ, भेज दियौ, हमेशा जाइ छै ओकरा से आप लड़ाइ लोग के झगड़ा साथ करै छै। रहते हो ना, घर में ना हर हर खटखट होते रहता है। हर वक्त खाली कुछ ना कुछ बोलते, खाली ससुराल जाने के लिए। इसलिए मैं जा रही हूँ अभी बाहर। मैं हाँ, आऊंगी तऽ थोड़ी बाहर देर जे बाद। जाइ छी ने तऽ एबो नहि करब, ठीक छै आ, ने? क्यों ना आऊंगी घर एबो में? नहि करब। सुनै, जल्दी आबै सब जाके छूता ससुराल। नहीं जाना है ससुराल। हाँ, तू वाला ड्रामा घरके नहीं फोन कर। कऽ रहल छी, ठीक छै ने? कनि प्यार से समझबही आइ ने। कते प्यार से समझाबियै? पूजा कऽ कऽ सुनै छियै, के नहि बोलै छै से। पता नहीं का के नून पढ़ा के खुआ देने छै। के नून पढ़ा कऽ खुआ? तऽ अपने बहिन सब खेलरी यऽ, बुझलहुँ? खेल खेलाइत रहैया। माथा हमर गरम भऽ रहल बुझलियै, सर समाज ओहन सुन्दर अहाँके जतऽ कहने जाइ छी रहऽ ततऽ। जे यौ जमीन नहि बेचू, से बेच कऽ कहले बहिनके बियाह करू। हाँ? तऽ पैसा कतऽ से लेबतियै? सएह तऽ। हैं? तऽ कतऽ पैसा से लेबै? आनि कऽ लगाइए कऽ कोन फायदा रहल बसल? मतलब हमरा पता छलै जे ई एहन ड्रामा करतै। ई तऽ शुरुए से एहने छी ई। शुरुए शुरुए से छै। एहने छै। कहिया मोजर देलकै लोकके? ये आब की कहू अहाँके, हम माथा नहि हमर काज करै भरि दिन खाली बुझलियै? घूमैत रहै छै, अथी करैत रहै छै। अहाँके नहि तक माथा नहि काम करैया, बुझलहुँ ने? जे हमरा पर बीतैया ने से हमही जनै छी। हँ, बुझलियै? अहाँके बीतैया से अहीं जानै छियै। कतबो छै तऽ बहिन छै हँ, हमर। तऽ कतबो बुझलियै छै ने? बहिन तऽ माथा पर बैसा लिअ, आ हम तऽ छियैहे नहि किछो, हमरा तऽ कोनो फर्के नहि पड़ै छै। हँ। से कहाँ कहि रहल छियौ? तू तऽ हमरे से झगड़ा करऽ हँ, लागैया। हमरे से झगड़ा बुझलियै? करऽ लाग। एतुका लोक सब सब ने थूक फेकैया, सब अथी करैया। जाहि ननैद के ओतऽ गिन कऽ बियाह केलियै, ओतेक अथी कऽ कऽ बियाह केलियै, ननैद सासुर किया नहि अबै छै। बसैया? आइ नहि, आइ एकरा भेज दै छियै। हँ, तऽ आइ एकरा हमही लऽ बरके कऽ जाइ फोन छियै। करियौ, ठीक छै ने? आ हमही की लऽ कऽ कहै जाइ छौ छियै। मनसा से बात करियौ। कि ओ कथी कहतै? ओ तऽ फोनो करैत रहै छै, बुझलियै? कते जे छै जवाब दियै? हँ, तऽ ई नहि ने करै छै बात। लादे कखनो कभार के फोन नहि उठबैत रहै ई छियै। बात नहि करै छी। ई तऽ कोनो वैल्यूए नहि दै छै घरवला के। हँ, तऽ आइ जे छै किछु बना दियौ आ आइ जे छै लऽ कऽ चलि जाइ ओहन छी हम। सुन्दर छै घरवला। बुझलियै? ओहन सुन्दर घर छै, दुआरि छै, साउस छै, ससुर छै, आ तकरा नहि एकरा ओते होइ छै डेब के राखल। किस्मत जड़ल छै एकर, किस्मत जड़ल छै, बुझलियै? किस्मत जड़ल की नहि कहियै? ई हमर अहाँके किस्मत जारि देलक, बुझल ने? आइ ई हमर अहाँके किस्मत खा गेल एकरा। चलू। ई एकरा घर बर्बाद किछु बना तना दियौ, पूरी तूरी हँ। बना दियौ। अखने थोड़े ने बना देबै, 4 बजे से हम बना देबै। आबऽ दियौ। हँ, पहिले तऽ अबै पापा छै। गेल हँ घुमानी करैके लेल। एबे करतै, ठीक छै, हम हँ। आराम करै छी। पता के रहल छै? हाँ? मुझे खाली ससुराल भेजने के लिए दिन जरि गेल हमर जहिया से अथी कर बियाह नहि केलहुँ, ओकरा अथी नहि केलहुँ। आइ कतऽ गेल रहियै? बैसू, घरमे कतऽ घुसै छियै? चल बैसू। कतऽ गेल रहियै से पहिले कहू। बाहर गए थे घूमने के हाँ लिए। तऽ एगो बात अहाँ कहू। अभी धूप से आई हो, थक हार के, मैं कुछ नहीं बोल सकती। हँ, तऽ घुमि कऽ गेलियै धूपसँ, हमही कहने रही घुमै लए जाइ लेल? नहीं। बरके फोन केलहुँ हँ, बुझलहुँ? कहलक हँ आबैके लेल। मैं क्यों जाऊँ? किया नहीं जेबै? नहीं जाना मुझे। हाँ तो मैं बात केलक हम। हाँ तो आप लोग समझो, मुझे नहीं बात करनी उससे और मुझे जाना भी नहीं है ससुराल। ससुराल जाने के लिए क्यों आप लोग जिद करते हो? जिद करके तो ससुराल भेज दियो, शादी तो करवा दियो, अब नहीं जाना चाहते तो क्यों भेज दियो जबरदस्ती? मुझे जबरदस्ती रिश्ते में नहीं बंधना है, नहीं रहना। कतऽ रहबै? नहीं रहती जबरदस्ती करै छी जबरदस्ती रिश्ते में। कहीं घर बसता है क्या जबरदस्ती रिश्ता में? मुझे जबरदस्ती रिश्ता नहीं चाहिए। तो जब नहीं करे के छल तो शुरू में क्या नहीं बेदी शुरू में बोले नहीं थे? शुरू में बोले नहीं थे बेदी तो सब भाग जेतो ना। प्यार करी थी ना पुचका लाल से, तो उसी से ही रहने दे, तो उसी के साथ करवा देते शादी। तो कह रही थी पुचका रखलक। क्यों नहीं रखेगा? मैं उसी से ही प्यार करती हूँ। अखनो करते छियै? अभी भी करती हूँ उसी के साथ। मतलब अहाँ की चाहै छी हमर नाक कान कटि जाए? हाँ आप लोग का नाक कान आप लोग खुद ही सुनै छियै? देखियौ कनी, देखै छियै ने? अखन आबै छी। हाँ आ तखन कहते छै बुझा के समझा के नहीं कहै छै मम्मी। हम एकरा आरती उतारि के कहियै की भेलो? हाँ हां गई ई की कहै छै? कथी कहै छै? जे हम नहीं जाब, हम फुचका लाल से प्यार करै छी। एकर दिमाग से नहीं हटले फुचका। पागल पागल छी? हैं पागल नहीं है। और सुंदर घर वाला पागल किसी को बना ही नहीं सकता। आप लोग बनाओ सबको पागल। आ तक बाद मुझे बनाओ और मेरे ससुराल वाले को जहाँ शादी करो वहाँ पे भी सबको पागल बना के रखो। सुनै छियै एकर बात? बाजत लाज नहीं लगै छै। एकर बात सुनै छियै? बाजने में क्या लाज लगेगा? आप लोग को शादी करवाने में जरा से भी शर्म नहीं आया तो मुझे किसने बोलने में शर्म आएगा? मतलब तोहर बियाह दान करबेलो त हमरा सबके लाज लाज नहीं होतै। हैं की बजै छी से मैंने पता आप छौ लोग को तोरा? बोला था कि शादी करवा दो, नहीं तो क्या जबरदस्ती नहीं तो क्या जब से अच्छा नहीं करवाया? मर्जी से कराते, मर्जी से अगर शादी किया होता ना तो ससुराल में होती। हम मर्जी से शादी किया होता तो के ड्रामा केला करै छी? हैं ई नहीं बसै वाली यौ, बुझलौ न? शुरुए में अहाँके कहने रही यौ बहिन नहीं बसत सासुर, छोड़ि दियौ। अहाँ जे कऽ रहल छी से कऽ रहल छी। आइ तऽ भाय के फर्ज नहीं निभबियै। आइ हमर तऽ भाय के फर्ज अहाँ निभाबैत रहू। हमर ओहन सुन्दर खेत रहै, हमर तऽ चलि गेल। हाँ हाथसँ हमर सबटा चलि गेल, इज्जतो गेल, अथियो गेल, खेतो ड्रामा गेल। नहीं कर घर में, बुझलियै? आ चलै सासुर भेज दै छी। कुछ भी नहीं करना, मुझे ससुराल नहीं जाना। तऽ अहाँ अखनो फुचके से मिल के आबै छियै? हाँ उसी से मिल गई, मार खेबही तू हमरा से, मार खेबही हमरा से। ससुराल में तखन ने घर उठा कऽ मुँह पे छाँटि दियै सीधा, झाड़ू उठा के सीधा देखा छाँटि ठीक है, खाना बनाओ, चल लऽ के चलै हम जाइ छियै। कहीं नहीं जाना। ड्रामा नहीं कर घर में, बुझलियै? नहि एलै तऽ एलै आ गहूँम पिसबाबै दुआरे फोन केने रहियै, बुझलहुँ? हमरा मायके बहाना ड्रामा सँ। कथी कहै छै? कथी के ड्रामा? तब बोलेला हमरा गहूँम पिसाबै। हाँ तऽ हमरा कोनो गहूँम पिसबाबैके नहि यऽ। हम बजेलहुँ एहि दुआरे जे अहाँ दुनू कखनो तक छूटल है नहि। हाँ एकरा जे सासुर कहै छै जाइ लेल, तऽ सासुर जाइ लेल तैयार नहि छै। आ पागल थोड़े ने छलियै हमसभ यौ, जमीन बेच कऽ तखन बियाह देलियै। ई जैते केना? प्यार तऽ हमरा से करे, हमहूँ एकरा से करै छियै। अहाँ सब तऽ जबरदस्ती शादी करवा प्यार के ये लोग भूत नहीं जबरदस्ती ससुराल उतरलौ। भेजने के लिए प्यार के जबरदस्ती भूत कर नहीं रहा उतरलौ। है। कथी के भूत? रखेगा क्यों नहीं रखेगा? बियाह दान हो गेल छै, क्यों नहीं समझबिही रखेगा? आराम किया से, नहीं रखल? बुझलियै? रखल कऽ किया नहि? हम एकरे चक्कर में हम अभी तक शादी नहीं केलिए, तू सब तऽ जबरदस्ती कऽ देलक। नहीं बहुत ज्यादा बजै आ छै। शादी होइ छौ नहि तऽ करबऽ कतऽसँ? बहुत ज्यादा होइ छौ बजै छै। नहि है। शादी बिना किया बुझने नहि तऽ होत? नहि बुझै छै टोल पड़ोस कोइ। प्यार करै छी एकरा से। नहीं, मारू मुँह पर हम सीधे मारू न, देखै की अथी- छियै, मारू न। क्यों मारोगे? सीधा मुँहे मुँहे क्यों मारोगे? किस बात? हल्ला पकड़ मुँह नहीं लगा कर, बुझले सीधा ने? एना मुँह नहीं लगा रही हो। ठीक छै ने? सीधा हम लोग जो मारने के लिए हाथ जो उठा रहे हो, देखै छियै ने? तऽ पूजा करियै पूजा शादी से करियै। पहले नहीं बोल पाए थे कि अभी भी ना बोलूं? अपन घर वाला मुँह पर अपन लगबै घर छै। वाला का सास बुझले? मुँह ससुर पर सब लगबै छै। छोड़ि देने छै आ दोसर के लेल अथी करब। ससुराल तुम लोग आप लोगों ने नहीं, बैठाए सर हो समाज घर में। थूकतो, बुझला? सर समाज थूकतो। सर समाज थूके नहि, तो मारो थूके। मुँह हाथ से। एकरा उसकी घर परवाह से नहीं है। एकरा घर से निकालू, ठीक छै ने? ई घर में रहते तऽ हम नहि रहब। अखन बड़का खंड कुमारि हम खुद ही नहीं रहेंगे घर बियाह में। दान हम लोग खुद ही नहीं रहना। हाँ चले जाओ। रखबे करबै, प्यार करै छियै। हाँ तऽ जो चल राख। तू घर में चल, तू घर में चल। शादी से पहले हो तऽ कहलियै चल, अहाँ सब तऽ जबरदस्ती शादी करवा चल, देलियै। मुखिया लग उतरा तोरो दै बहिन छै, से अहाँ डरे नहि छै कोइ मुखिया तोरो सरपंच? माय बहिन से प्यार कर। मार सीधा मुँह पर सब मार। लऽ जाओ एकरा पकड़ि कऽ। बुझले? ठीक छै ने? प्यार करै एकरा छै। घसीट कऽ लऽ जाओ।